हमर रचनाके शीर्षक अइ श्राप। मड़ुआके पुत्ती जकाँ डेंगाबैत देखलहुँ। मोन व्याकुल भेल तैयो आँखि आधा खोलि आधा मुनने देखलहुँ। भयसँ कँपैत टाँगके आगू बढ़बैत नैन टा बच्चा जे हम स्वयं छलहुँ ओ दृश्यसँ साक्षात्कार भेलहुँ। डंटासँ पिटैत आ घमण्डसँ पसीनाके पोछैत ओ तुच्छ मानव अपनाके पुरुख कहबै छथि। हम नहि मानी एहन पुरुखके। ई हुनकर पुरुषार्थ छनि जे एकटा अबलाके मड़ुआके पुत्ती जकाँ डेंगाबै छथि आ गामक मुखिया कहाबै छथि। तखन ओ डंटाके पकड़ैके अहाँ कनियो हिम्मत करितहुँ। आइ विवाहक 20 बरख तक सब दिन डेंगबैवलाके कनियो तऽ निर्बलता अबितै। अहाँ सब दिन ओकर हिम्मतके बढ़बैत रहलहुँ, नहि कोनो प्रतिक्रिया दऽ कऽ। अपन संस्कारके माथ पर राखि सबटा व्यथाके स्वयं सहलहुँ। छोड़ि देलथि ओ माय-बाप जे जन्म देने छलाह। आँखिके स्याह भेल देखि कनियो शंका नहि भेलनि? नहि पुछलाह, किछु नहि पुछलाह। फेर एकटा फकरा पढ़ि कऽ चलि गेलाह, हमर पागके लाज राखब। ओ श्राप छल। अहाँ ओही तरे झुलसि रहल छी। एक दिन एहन आयत अपन संस्कारके श्राप अहाँके लऽ कऽ जायत। व्यर्थ ई जीवन जीवित छी हमरा तऽ नहि बुझना पड़ैत। मारि खाइत तैयो माथक नुआसँ माथक नुआ नहि खसैत मुँहसँ चुप सक चूसब तक नहि निकलल। ओ चण्डलबाके पेटक आगिके शान्त करैके ओरियानमे लागल छी। मिथ्या संस्कारके श्राप लागल अछि। कानमे बापक शब्द दोहरा रहल अछि। अहाँ दिनो दिन अस्तित्वविहीन होइत जा रहल छी। कुकुर बिलाइ जकाँ जीवि रहल छी। आँखि खोलू। दूटा हाथ, दूटा पैर ईश्वर अहूँके देने छथि। अहाँ ककरोसँ अव्वल नहि छी, शक्ति छी। हजारो नरभक्षीके भक्षण करैके भक्षण करैसँ रोकि सकै छी। उठू। एक्के रंग जन्म भेल, एक्के हार मांस शोणितसँ अहूँ बनल। तखन अहाँ किए अव्वल? छोड़ू ओ मिथ्या संस्कार। श्रापसँ मुक्ति लिअ, श्रापसँ मुक्ति लिअ। शान्तोनम।